हरदम कहबै जे बेटे पुतोहु गड़बड़ छै घरमे तऽ किछु मातो पिता गड़बड़ी करै छथिन। जखन जवान रहै छथिन माता पिता तऽ बेटा सबके दूटा जेना बेटा छनि तऽ हुनका दू रङ्गके नेचर करै छथिन आओर एकटाके बोरने रहै छथिन आ दोसरके किछो नहि करै छथिन आ ओ माता पिताके मुँहे सुनबनि जे हम दुनूके एक बराबर देखै छियै। जखन जवानी छनि माता पिताके तऽ ओहि बेटा पुतोहुके भगौने छथिन, ने गाँव रहऽ दै छथिन ने ओकरा परदेश रहऽ दै छथिन। तऽ ओहने ओहने गार्जियन सबके जखन अहाँके वृद्ध भऽ जाइ छथिन तखन बेटा पुतोहु हुनका सब सने की करतनि। हमरा एकटा वीडियो देने रहियै, एहिपर सुझावो आयल। तऽ हरदम बेटे पुतोहु, वास्तविकता गप छै, हरदम बेटे पुतोहु नहि गड़बड़ होइ छै, किछु मातो पिता गड़बड़ होइ छथिन। हम हुनकर सबके कमेंटके सम्मान करै छियनि आ तखन जे कहबै सत बात छै जे ओहिसँ उम्मीद करबै अहाँ बेटा पुतोहुसँ, तऽ एखन जे अहाँ झरकौने छियै तऽ नहि कहै छै निकहाके तऽ भेटबे नहि करै छै, तऽ अहाँके केना हैत। बात सत्य छै जे माता पितासँ पैघ एहि धरतीपर नहि छै, लेकिन मातो पिताके किछु किछु किरदानी छनि जे बेटा पुतोहुके शान्तिसँ जीवऽ नहि दै छथिन। एहन एहन माता पिता ओहि बेटा पुतोहुसँ उम्मीद करै छथिन बुढ़ारीमे जे हमरा सेवा करत, तऽ ई ठीक नहि होइ छै। अपनो नेचरके सुधार करै जाइ जइयौ।